नैहरा तऽ जाइ छी। हँ। भौजाइके फोन कऽ देलियै ने? भौजाइके फोन नहि कऽ देल तहन तऽ जाइ छियै। खाना तऽ ने रंग बिरंग के बनबै ले। रंग बिरंग के बनबै ले? तब की? आइ जितिया पाबनि छै तऽ रंग बिरंग के खाना कथी बनतै? दालि भात तरुआ बनतै। हम जाइ छियै सासुर हँ। खाय पियै ले कि जाइ छियै अथी खाय ले? तऽ आइ हँ? सहल हेतै भौजी आर तऽ केना बनतै ओ सब? हम ओ सब नहि बुझब। पाबनि रहै, जितिया रहै, किछो रहै, हम तऽ घिना देब खाय पियै ले। हमरा चाहबै के मछली आ मुर्गा सब चाही रंग बिरंग के। ए बाप रे बाप, एना जेबै हुआँ घिनबै लए जेबै कि चैन से रहबै, स्थिर से रहबै? सासुर जायके मतलब की भेलै? अब तऽ खाय पियै लए नहि जाइ छै कि हम जेबै एकरा अथी करै लए से कहू। खाय पियै तऽ अब तो हम 20 दिन से कम नहि रहब। बाप रे बाप, ई तऽ कमाइ ना तऽ कोरी फूटल छै, बजार खसल छै, बुझलियै ना? तऽ अहाँ 20 दिन रहबै ना? हँ, तऽ हम रहबे करबै 20 दिन। तऽ अहाँके देह किया जरैये? देह नहि जरत हमरा। अहाँके नैहर अथी